नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार में डेंगूक प्रभाव लगातार बढ़ैत जा रहल अछि आ इएह क्रम में डेंगूक मच्छर अब मिथिला प्रक्षेत्र में सेहो अपन पैर पसारब शुरू कऽ देलक अछि आ एकरे प्रभाव अब मिथिला प्रक्षेत्रक मुजफ्फरपुर जिलामे देखबाक लेल भेट रहल अछि, जाहिठाम आब डेंगू मरीजक संख्या 57 भऽ गेल अछि। मुजफ्फरपुरक मुसहरीमे सबसँ बेसी 21 लोक डेंगूक चपेटमे अयला अछि। जिला वेक्टर जनित रोग पदाधिकारी एहि संबंधमे जनौलनि जे मरीजक हालत नियंत्रणमे अछि। सिविल सर्जन सेहो कहलनि जे जिलामे डेंगूक रोकथामक व्यवस्था छै। एसकेएमसीएच आ सदर अस्पतालमे डेंगू वार्ड बनायल गेल अछि। किट के माध्यमे जांचक व्यवस्था सेहो कयल गेल अछि। जाहि क्षेत्रमे डेंगूक मरीज भेट रहल छथि, ओतऽ फॉगिंग करायल जा रहल छै। शहरी क्षेत्रमे फॉगिंग के जिम्मेदारी नगर निगम के देल गेल छै। जनतब दी जे निगम लग मच्छर के लार्वा के मारबाक लेल हर वार्ड में मशीन सुविधा उपलब्ध छै। अपने लोकनि के जनतब दैत चली जे मुजफ्फरपुर के मुसहरी में 21, सकरा में 4, पारू आ मोतीपुर में 3-3, मरवन में 4, सरैया में 4, मुरौल में 1, मीनापुर में 5, कुढ़नी में 1, कांटी में 4, गायघाट में 2, बोचहा में 2 आ नगर निगम क्षेत्र में 5टा डेंगूक मरीज भेटल अछि। तऽ एहि पाबनि तिहारक माहौल में बिहारसँ ई एकटा चिंताजनक खबरि आयल अछि जे बिहार में लगातार डेंगू मरीजक संख्या बढ़ैत जा रहल अछि आ आब डेंगूक प्रकोप मिथिला प्रक्षेत्रमे सेहो शुरू भऽ गेल अछि। इएह क्रममे मुजफ्फरपुरसँ 57टा डेंगूक मरीज सोझा आयल अछि। डेंगूसँ बचाव आ रोकथामक लेल मिथिला चैप्टर सेहो अपने लोकनिसँ अपील करैत अछि जे घरक आसपासक इलाका साफ सुथरा राखी, कूड़ा कचराके घरसँ दूर फेंकी, घरक कूलर, टैंक, ड्रम, बाल्टी आदिमे पानि जमा नहि करी, मच्छरदानी लगा कऽ सूती आ फूल बाँहिवला कपड़ा पहिरी आ घरक आसपास पानिके जमाव नहि होबऽ दी। जँ पानि लगैत अछि तऽ ओहिठाम किरोसिनके छिड़काव करी। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेजके लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरब।